नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ज जानकी समाचार में अपने के स्वागत है। जैसे सुनल जाओ समाचार। एखनुक मुख्य समाचार। सरकार जल्दी पूर्णता पाओत प्रधानमंत्री खनालक विश्वास। माइट के धसना में पड़ 3 के मृत्यु, 2 घायल। व्यवस्थापिका संसदक बैसार आई बैस रहल। वाम ध्रुवीकरण विरूद्ध एकताबद्ध नहीं भेल त लोकतांत्रिक संविधान बन नहीं सकत नेपाली कांग्रेसक केन्द्रीय सदस्य खाँडक दावा। आ श्रीलंका द्वारा कनाडा समक्ष 333 रनक लक्ष्य प्रस्तुत। प्रधानमंत्री झलनाथ खनाल सरकार जल्दी पूर्णता पाओत विश्वास व्यक्त कैले छ। कतेक दिन भीतर सरकार पूर्णता पाओत विषय में खनाल बतावन नहीं चाहले था। पोखरा विश्वविद्यालय के 8म दीक्षांत समारोह में सहभागी होबा आई पोखरा पहुंचल खनाल पत्रकार सब संग बातचीत करैत वैज्ञानिक ढंग से मंत्रालय बांटफांट कैल जात बतौले छ। गृह मंत्रालय माओवादी के देव की नहीं देव पत्रकारक जिज्ञासा में ओ अखन देवा आ लेवा के अवस्था नहीं रहल बतबैत ओहि के सही समाधान तत्काल ताकल जात बतौले छ। प्रधानमंत्री खनाल एकटा मंत्रालय में ओझराए के अवस्था नहीं रहल बतबैत शांति आ संविधान प्रति सबके गंभीर होवा परत बतौले छ। ओ शांति आ संविधान के लेल राष्ट्रीय सहमति अनिवार्य भेल बतौले छ। प्रधानमंत्री खनाल शांति आ संविधान के प्राथमिकता द क काम करबाक प्रतिबद्धता समेत व्यक्त कैले छ। पूर्व प्रधानमंत्री कृष्ण प्रसाद भट्टराई के ललितपुर बाडे गांव स्थित निवास में मरम्मत के काम कर रहल 3 गोटे मजदूर के माइट के धसना में पड़ के मृत्यु भेल अछि, 2 गोटे गंभीर घायल भेल अछि। ओकर सभक पाटन अस्पताल में इलाज भ रहल अछि। ललितपुर के प्रहरी उपरीक्षक विक्रम सिंह थापा देवाल ठार करल काल मजदूर सब माइट के धसना में पड़ल बतौलनि अछि। 2 गोटे के जीविते उद्धार कयल गेल ओ बतौलनि अछि। 8 फीट गहीर में देवाल के जग बैसावा काल ऊपर से खसल धसना से मजदूर सब पिचायल छल। पुलिसक अनुसार संदीप घलाल, भालू लामा आ कांछा तवांग के मृत्यु भेल अछि। घटना बारे थप अनुसंधान भ रहल थापा बतौलनि अछि। पृथ्वी राजमार्ग अंतर्गत धादिङ के पीडा गाविस वार्ड नम्बर 2 घाट बेसी में बस आ ट्रक एक आपस में ठोकैला से 7 गोटे घायल भेल अछि। वीरगंज से काठमांडू जा रहल ना 3 ख 3327 नम्बरक बस वएह दिस से काठमांडू जा रहल ना 3 ख 1884 नम्बरक ट्रक के बीतल राति पाछू से ठक्कर देला के बाद बसक यात्री घायल भेल अछि। घायल सबके इलाजक लेल काठमांडू पठाओल गेल इलाका प्रहरी कार्यालय गजुरी के निरीक्षक दल बहादुर बोगटी जानकारी देलनि अछि। नेपाली कांग्रेस संसदीय दलक नेता रामचंद्र पौडेल 7 सूत्रीय सहमति खारिज हैत तैयो कांग्रेस खनाल नेतृत्वक सरकार में नहीं जात बतौलनि अछि। माओवादी एमाले बीच भेल 7 सूत्रीय समझौता के कारण राजनैतिक दल सब बीच के दूरी आरो बढ़ल दावी करैत हो समझौता खारिज नहीं होब धरि सरकार संग सहकार्य सेहो कैल नहीं जा सकैया बतौलनि अछि। प्रेस यूनियन धनुषा आई भिनसर जनकपुर में आयोजना केने पत्रकार सम्मेलन में बजैत नेता पौडेल कांग्रेस सरकार में नहीं जात मुदा संविधान आ शांति प्रक्रिया के मामला में जिम्मेवार प्रतिपक्ष के रूप में रचनात्मक सहयोग करत बतौलनि अछि। 7 सूत्रीय समझौता कपटपूर्ण अछि। ई लोकतंत्रवादी शक्ति सबके निषेध करबाक मनसाय से प्रेरित अछि। एकर खारिजी नहीं होब धरि सहकार्य के वातावरण सेहो बन नहीं सकत ओ बतौलनि अछि। अपन मंतव्य के अधिकांश समय माओवादी गतिविधि आ 7 सूत्रीय समझौता के विरोध में खर्च केने पौडेल निर्धारित समय में संविधान बनाबी परत दावी कैलनि अछि। माओवादी के अध्यक्ष पुष्पकमल दाहाल अपना सब सरकार में जाय नहीं जाय के एमाले के हाथ में रहल बतौलनि अछि। ओ प्रतिपक्ष में बैसियो के सरकार के खस नहीं देव बतौलनि अछि। जतेक जल्दी एमाले भीतर के बात मिलत ओतबे जल्दी हम सब सरकार में जायब ओ कहलनि अछि। आई संचारकर्मी सब संग बातचीत करैत दाहाल जँ एमाले भीतर के बात नहीं मिलत तैयो सरकार के कोनो हालत में खस नहीं देव बतौलनि अछि। हम सब प्रतिपक्ष में बैसियो के हैत त एहि सरकार के टिकायब ओ कहलनि अछि। ओ सरकार में जाय के लेल 7 बुंदे सहमति केला से ओहि के पालना तत्काल होबा लेल ओ जोर देलनि अछि। शांति नहीं चाह वाला आ जनता के पक्ष में संविधान नहीं लिखाए चाह वाला सब सहमति के विरोध केने हुनक कहब छलनि। कोचिला, किराँत आ लिम्बुवान राज्य समिति सचिवालय सदस्य कार्यकर्ता प्रशिक्षण कार्यक्रमक लेल अध्यक्ष दाहाल संग उपाध्यक्ष द्वय मोहन वैद्य आ बाबूराम भट्टराई समेत ओहिठाम पहुंचल छलथि। पालुङटार में प्रस्तुत अध्यक्ष दाहालक दस्तावेज आ उपाध्यक्ष भट्टराई के फरक मत के दस्तावेज के विषय में प्रशिक्षण कार्यक्रम में विमर्श नहीं कयल जायत कहैत अध्यक्ष दाहाल पार्टी के केना का आगू बढ़ाल जाय विषय में मात्र प्रशिक्षण दे बतौलनि अछि। दसम विश्वकप क्रिकेट अंतर्गत के खेल में श्रीलंका कनाडा समक्ष 333 रनक लक्ष्य प्रस्तुत कयलक अछि। पहिल खेल न्यूजीलैंड आ केन्या बीच भेल छल त दोसर खेल श्रीलंका आ कनाडा बीचक खेल श्रीलंका मैदान में भ रहल अछि। श्रीलंका टॉस जीत क पहिने बैटिंग करैत निर्धारित 50 ओवर में 7 विकेट के नुकसान पर 332 रन बनौलक अछि। थरंगा 19 आ दिलशान 50, संगकारा 92, जयवर्धने 100, परेरा 11, मैथ्यू 21 रन बनौलनि अछि। समरवीरा not out 18 आ कुलशेखरा not out 7 run बनौलनि अछि। ऐसा आगू भारतक चेन्नई में विश्व कप के ग्रुप ए में आई न्यूजीलैंड आ केन्या बीच भेल खेल में केन्या टॉस जीत क पहिने बैटिंग करैत 23.5 ओवर में 69 रन मात्र बनाब सकल। न्यूजीलैंड जीत के लेल मात्र 7.1 ओवर में बिना कोनो विकेटक नुकसान में जीत हासिल कयलक अछि। केन्या टीमक आर पटेल आ सेरेन वाट्स 16-16 रनक योगदान देलनि त न्यूजीलैंड टीमक हासिम बेनेट 17 रन द क 4 आ टीम साउदी 13 रन द क 3 विकेट लेलनि अछि। सबसँ बेसी जैकब ओरम 2.3 ओवर के गेंद में 2 रन द क 3 विकेट लेलनि अछि। कुवैत में जारी एसीसी महिला 2020 क्रिकेट प्रतियोगिता में नेपाल लगातार तेसर बेर जीतलक अछि। जीत संगे नेपाल सेमीफाइनल में पहुंचके के प्राय निश्चित अछि। समूह चरण के तीनू खेल जीतने नेपाल 6 अंक सहित समूह बी के शीर्ष स्थान में अछि। समूह चरण के अपन तेसर जीत हाथ पार के क्रम में नेपाल आई कुवैत के 47 रन से पराजित कयलक अछि। नेपाल प्रस्तुत केने 104 रनक लक्ष्य पूरा कर कुवैत निर्धारित 20 ओवर में 9 विकेटक क्षति में 56 रन मात्र बनावा सकल। कुवैत के सस्ते में समेट के क्रम में player of the match Karuna Bhandari 10 run the क 4 विकेट लेलनि अछि। ऐसा आगू टॉस हारि क बैटिंग केने नेपाल 20 ओवर में 4 विकेटक नुकसान में 103 रन बनौने छल। नेपालक लेल सरिता मगर 22 आ रश्मि शर्मा 20 रन बनौली अछि। नेपाल समूह चरण के अपन अंतिम खेल काल्हि मलेशिया संग खेलत। आब जनकपुरक तापक्रम। अखन जनकपुरक तापक्रम 23 डिग्री सेल्सियस रहल अछि। अंत में पुनः एक बेर मुख्य समाचार। सरकार जल्दीए पूर्णता पाओत प्रधानमंत्री खनालक विश्वास। माटि के धसना में पड़ि 3 के मृत्यु 2 घायल। व्यवस्थापिका संसदक बैसार आइ बैस रहल। वाम ध्रुवीकरण विरूद्ध एकताबद्ध नहि भेल त लोकतांत्रिक संविधान बन नहि सकत नेपाली कांग्रेसक केन्द्रीय सदस्य खाँडक दावा। आ श्रीलंका द्वारा कनाडा समक्ष 333 रनक लक्ष्य प्रस्तुत। एखनुक समाचार एतै समाप्त होइत अछि। पुनः 7:30 बजे समाचार लऽ कऽ उपस्थित हैब। नमस्कार।